मारे छा आई आई कैला नहीं मारतै घर दुनिया के भूत के चक्कर में यहां सब पड़ल छी चपेट में। ए करहीबा के कहली हम घर में रह लागी त महाराज गाबै आबै ह बड़का महाराज गाबै वाला भ गेला। आय मामा गांव से सिखली हम। कथी मामा गांव पर सिखलही? अरे करहीबा हम तोरा ओला कथी ला पठेने छलियो? तू कथू ला पठेले मामा सब दिना दसैं में ल जाय छल महाराज गाबावेला। हमरा बाल बच्चा के उ सब तारो बिगाड़ के ध देलकै। जाय छी हम फोन क के गरियाबा तू चल। याय कनिक गाबा दियौ ना कैला याय कुछ भ जेतै तहन जिम्मेवारी लेबै। आय ए ए कथी हेतै? घर घर में छिया सब भूत प्रेत के पोस के रखने। चल चल ये रहथिन ना सब अहिना ताना मार है वो बात सब छोड़ कनिका हमरा बेटा के देख दी। दिन रात कहै छड़ा बियाह कर बियाह कर बुझलियै? है तो चुप रहो। बुझ गेलै बियाह करब बियाह करब ओकर सब व्यवस्था मिल गेलै मिलबै छी। हां एगो बात कहलियै उ जे छलै चेलिन से आइ नहीं एलैया। आ चले ना त की करा उ गेलै ऊपर मर गेलै। हे हे हमरा बेटा के जान खाली बचा लो आरो कुछो नहीं चाहिए। अरे हम छी ने चिंता के कोनो बात नहीं। ए कथी बात करे? चुपना चुपना मर की वाला खा जातो त बुझिया। हम जे ओत गेल छलिए ओकरा दुनू के देखलिए अपना आंख से जिंदे। हां बाबा कहीं मर गेल मर गेलै त मर गेलै। अच्छा ठीक है कोनो बात नहीं मर गेलै भने मर गेलै। हां हे हमरा बेटा का जल्दी से बियाह करा दी। देख ई तोहर बेटा थोड़बे हो ई त प्रेत हो ने। जा धरि लड़की नहीं लेबे ता धरि ई भूत एते रहतौ। हे बाबा अहाँ बड़ गलती बात बजै छी। ओइ भूत प्रेत से के बियाह करतै? देख बात नहीं बुझै छै। ए ए एकरा छोड़ दी ना। हां कहू देख आ बात नहीं बुझै छै। लड़की यहाँ मंगाओ ना वो खाली देखा वाला मात्र रहते। विवाह हम दूसरे चीज से करा देबे। कथी से करैबा या कहीं धोखा से? अरे हम छी ना ओइ के लेल जानू भर भर मुंगी मला बड़े बुझी। हां ठीक है जे होते से करबै बुझलिए। है यहाँ बात नहीं बुझै छै। देखली देखली कहे धामी से सुनु ना त अपने आगू सुनै नै छियै अहाँ के बड़ हाथ पैर चलैया। आय बढ़िया आइडिया है कनिया। हे फुसराइट करी छे आई फुसराइट नहीं कर जल्दी से हमर ब्याह करा आई बहुत खुशी हम। जल्दी करू। कोन लड़की के तकिए ककरा ले जेबै? हे हे जाओ ना अंता के बजा के लगाओ ना उ आता है कहबे त केना होते जगह हमरा डर हो ओकर भौजाई देखलिए केना गेलै या झिक्का ये भाई कोनो जाय छी। जाओ ना माई जल्दी टेंशन भरल है लात ने बजर जुते खाली मारैया मरा केना करै छी? जाओ ना जाओ ना मरत नहीं छी हम केना छी। हां ये पकड़ के लटका दे ना बहु रही तुम्हार के बात। हे हां एकरा पकड़ के कनी मिर्गी लगा दी एकरे बेटा परेशान के। हे अथी कर छी हाय तब त से नाटक देख छी तो सबके जल्दी से हमर बियाह करा। अरे करबै छु ना बियाह एते उगताल केला छै। चल झूमर सुना। अरे हम छियै ना झूमर सुना। झूमर सुनबे? हां नहीं नहीं बियाह में की होय छै त गीत होय छै झूमर नहीं होय छै। अब बियाह करबो ने त गीत सुनेबो। अखन तस जे कोढ़ीबा घर में से निकललै तकरा टांग हम कटबै। कनिया कनिया या यहाँ कथि करै लिया? यो कनिया ये हमरा बेटा के बचा ला कनिया गोर लगै छी। बचा ला? हम कथि करू? हे हमरा बेटा के बचा ला कनिया। केला अइली तू? हे हे अपना ननद के जाय दह। कथि भेलै? भूत से बियाह करला। ये केहन बात बज छिया निकलो जैसा निकलो गोर लगे छिया भौजी कतबो कहती हमरा त हम बियाह नहीं छी करे वाला भगाउ ना एकरा हे हे बौआ चल जो चुपचाप कह दै छु तोरा हे अपन बेटा के जिंदगी में छी बौआ नहीं ये काकी हम सब ई काम नहीं करे वाला छी अहाँ के घर भूत सब बर्बाद भेले अब हमरा सब के घर बर्बाद नहीं कराबू जाओ जैसा ए अब नहीं होते ये हमर करे जाके टुकड़ा के जिंदगी भर भूत लागल रहते नहीं जते ये ओकरा तोरा बियाह भ जेतै त हमरा ननद के हरान नहीं करतै नहीं सुना अब धामी सब बतियलियै कथी धामी कहल के कथी जब भूत के देखा वाला मात्र लड़की चाहिए हां वो कुछ के धन कहां रखने है ओकरा सब बियाह करते हमरा तो ओकरा घर में जाइला डर लगे हम छी ना बौआ हम छी ना हे हे हम तोरा गला नहीं घोटबो बेटी चल करियो भौजी आए ये गांव में तो लड़की देखू ना गई धामी सब ठीक है में हम मामा जर जाय छली ना त रियल में कह दी है कुर्सी बा चुप लेके नहीं हमरा कहल के हे बौआ हे चलती सही अभी ये काकी अहाँ जाऊ हम एकरा भैया से एक बार बतिया के तब अबै छी मगर हे हे ये बे करब हे बौआ हे हमर बेटा के जिंदगी बचा दे जिंदगी भर के भैया रहबो रे अरे कोरहिबा तू बेसी जानै छै धामी यार के बारे में तू कते बजलहिया के my ठीके में धामी सब कुछो देखा देलक आ बियाह करा देलक आय तेहनो होई है हां हे भौजी ठीके कही कि हम चल जाय छी केहनो को के अथी बा बच त जेती ना हे पहिने हम चुनरी ल के अबै छी होते सोने के खरमुआ खरमुआ खरमु की भेलो तोरा कहलो झूमर सुनावा बियाह के गीत गाबै छै सिखाबै छै हमरा हैं धामी हम छी हैं तो बियाह करबे कि नहीं करबे करबे ना तो बियाह के गीत गाबो बीच में जब बजले त पिलास लगा दांत उखाड़ लेबो कोई बात नहीं हां तू गो शांत रह हमर बियाह है ना हां तो बियाह के गीत गाबे हां हम खुश भ जब ठीक है सोने के खरमुआ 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 सोने के खरमुआ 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 नीचे से चालू है आहे से ओ खरमुआ पहिरा ता पिपही दुल्हा लगा रख सोहाना बियाह हमरा से करबे कि लड़की से लड़की समझा दो साइड में हमरा में सब आया जब मुंह चिड़वा तार खत्म में आदमी है बुढ़ा चुपचाप है सोना के खरमुआ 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 नीचे से चालू है आहे से हो खरमुआ पहिरा ता ये कैला एते बियाह के गीत गबै छी अहाँ के कहलियै ठीक करला कि बियाह गीत गाबला ए धामी हम से किया आय अखनी अगर बियाह है तो बियाह के गीत गाबे नहीं लड़की कहाँ लड़की लड़की हां गेलिया कहला त तैयारी होई कल के यहाँ जाओ हम तुरंते ल के हमर सुनो हां बियाह के गीत गाओ बियाह के गीत गाओ कहाँ गाओ के आर बेटी अभी जे बेसी जाब लटर पटर कली ना त मुंह में लाठी हुराट के मार देबो झामर ने आबै छलो गाबल ने बियाह के त गीत आबे हो गाबल हां कहै छियै आया छाया छा कपड़ा चारा बियाह पारे तबा के बाबू या छाया छा कपड़ा चारा बियाह पारे तबा के बाबू लड़का है बनरा बायो पारे तबा के बाबू चार बेटी कहि के तोरे बेटा हो ना परे त परे त ओकरा कहिला हमर नाम धके कैला कची ओकर बाप कथि कर लागल तोरा ठीक है ठीक है ठीक है ठीक है लड़का छै मुँह चिराबायो लड़की के मामा लड़का छै मुँह चिराबायो पारे तबा के बाबू काहे पाँच गो गीत होतै हां पाँच गो पाँच गो पाँच गो दू गो त हम गाबि देने छियै एकटा अहाँ गेली तीन गो दू गो और गाब भऽ गेलै दू गो हे चुप दो चुप न त बियाह बियाह रह जेतो अखन त बियाह करबे ना बियाह करबे ना हां ता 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 चुप हां गीत बोल बैठ ई काथी है केना करै या समाधि समा के 18 बाई त तू समझ समधी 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 करै छी। कनका रोमांटिक गीत गा न आ फेनो समधी बा कभी आ उ जे पिता है तो तब गये हँ नहीं देखलिए परे तो के रोमांटिक गीत चाही। हाँ ले आ अपना गाछी पर का बैठल भूता दुल्हा धूम मचावे ना अपना धामी के दरवाजा परे तवा धूम मचावे ना दाहे दादा ना हो भूतवा बहिया मोर पी धूम कहता है। खबरदार यहाँ ने बात अच्छी देखिए। हां ए जाबो नहीं दाहे दादिया हो ना पर बापा मोर भूता धूम रहतई ना अपना धामी के आंगनमा पर तवा क्षमा क्षमा नचतई ना अपना धामी के गहबरवा पर तवा खिला खिला हंसतई ना। लड़की का में कविता तो बाप से मजाक बेटा था बाप से मजाक बियाह करबे रे बियाह के 5 गो गीत हो तो तकर बाद हम व्यवस्था करै छी ने।